एकटा लकड़ी। की हम अपना बच्चा के बना के खुआएब? दोसर के बच्चा सबके जे देखते छुरछुरी फटक्का छोड़े, किछु खाय मंगते, कतऽ से आनि कऽ देबै? भगवान, कोन जन्म के सजा दे रहल छी? कनिया, किया कानै छी? चुप रहू, बोलू। की बजेन में घर में न एक चुटकी अनाज छै, न चूल्हा में डाले एकटा लकड़ी। आ ई पाबनि के दिन में हम इन तऽ भूल जेते, छोट छोट बच्चा के की कहबै? कनिया, ई बात तऽ ठीके कहलियै। सबटा हुनकर लिखलहा छै जे आइ हमरा घरमे आइ चूल्हि तक नहि जरि रहल यऽ, किछु नहि छै, से आशा छै। कनिया, एना नहि कानू, कनि भरोसा रखू। सबटा जे छै से एक दिन एक दिन सब पूरा भऽ जेतै। कनिया, हे भगवान, ई कोइ जन्मके हमरा अहाँ बदला लऽ रहल छी? जेहन भरला पाबनिमे दिवाली सब हमर बाल बच्चा सब कानि रहल यऽ। हे भगवान। माय, नहि कानू। माय। हाँ। माय। बौआ। कथी लए तू कनै छै? नहि बौआ, हम कहाँ कानै छियै। कनिया, बौआ यार। अहाँके तनिको विचार नाम के चीज यऽ कि नहीं है? हाँ, सवेरे से घर में खाना नहीं बनले है। मैं अलगे कलै छथिन, बच्चा सब अलगे भूखले छै। अहाँके सवेरे कलै छलहुँ आबै ला। पाबनि तिहार के दिन छै, किछु लऽ के एलियै कि नहि? लाउ झोरा लाउ। किछो नहि लेलियै यऽ? कतऽ से आनियै हम आय रे? आदमी के किस्मत जब खराब होइ छै ने, तऽ सब चीज उल्टे भऽ जाइ है। आन दिन तऽ पैसो कमा कऽ लबै छलियै। आइ हमर नसीब देखियौ जे भिनसर गेलियै काज करै लए, रिक्शा चलाबे, अखन तक हमरा एकटा जे बौनी नहि भेलै, एकटा सवारी नहि दरस नहि देलकै हमरा। आ पबनी के दिन है या दिवाली है, कहलियै जे नीक बेजाय सामान खरीदबै, मर मिठाई के बाद फटका उटका धिया पुता ला लऽ लेबै, कुछ साग सब्जी लऽ लेबै। आ देखियौ, एकटा पाइ नहि भेलै। हम की करू आँय? तऽ नहि किछु लेली है तऽ अहाँके एक पुड़िया जहर तऽ ले लेबे के चाहैत रहल। एहिमे राख लेले रहिती आ घरमे ला के सब कोइ सब प्राणी खा कऽ सूत रहिती। कम से कम ई भूखल रहे से अच्छा रहे कि सब आदमी के ई दुनिया से मुक्ति, एहि दलिद्रता से मुक्ति तऽ भेटैत। अहाँ किया मरब रे? अहाँ के मरे से पहले हम चाहे छियै घर में जहर खा के मर जाए, हम चाहे छी। रे, तोरा जे छै से मरैये के रहौ तऽ शादी से पहिले किया नहि मरि गेला? आज जे तू शादी कऽ के आनलही ई भेलौ, आ छोट छोट दुनू बच्चा छौ, तीन जीव के के देखतै रे? आँय आँय, आखिर हम की करिए आँय? अपना भर से हम चाहे छलियै कि रुपैआ पैसा होतै तऽ अपना बेटा के बाल बच्चा के जे है कुर्ता पैंट लेबै, छुरछुरी फटाका लेबै, जे नीक जकाँ हमर बेटा सब जे है दिवाली मनाए। अब पाइ कौड़ी नहि भेलै तऽ हम की करू? कपार फोड़ि लू आँय? रे, कपार जे फोड़मे से दिल पर जे छै से भरोसा लऽ कऽ चलऽ पड़ै छै ने। आँय, आ इएह धरती पर जे छै से जनम लेलकै आ टाटा, बिरला, आइ अम्बानी सब कते कते बड़ा जे छै से बनि गेलै। आँय, तऽ एक बेर नहि भेलौ तऽ दू बेर जेबही, तीन बेर जेबही, तऽ काम तऽ हेबे करतै ने रे। आँय, आ तब तू छोटा छोटा बात लऽ कऽ कहै छी कि जे मरि जेबै। आँय, एते छोटा दिल रखने रे बेटा? तऽ हम की करिए रे, तू ही बता, की करिए हम? तू ही बता, की करिए? ई जान दिए से तऽ नहि ने कोनो समस्या के समाधान भऽ जेतै। मैं भौजी, गोर लगै छी। मैं बौआ एलखिन ये। बौआ, की भेल बौआ अहाँके? की हालत हिनकर भेलै? मैं की हो गेलै? की भेलौ रे? रे बाबू रे। बौआ। कतऽ से ते खून बहा लेली रे? रे, की भेलौ? बाज ना रे, रे बाज ना। मैं पूछतू ने की भेलै? रे बाबू, बाज ने। रे मुंह कान सब फूटल है बउआ रे मंगला रे करे द्वार सब फटल छै रे गन्या के। रे बाज ना, की भेलौ? बाजू ना बउआ, की रे बाज ना। भैया। हाँ, बाज ना। हम लूट गेलिए, बर्बाद हो गेलिए। रे की भेलै, बता ना रे, बता ना की भेलौ? रे बाबू, की भेलौ रे? कथी ला लूटि गेली? की भेलौ रे? तोरा के की कहलकौ रे बाबू? रे बोल ना, बोल ना रे, बोल ना। ये सुनू ना, हमरा बुझाइए बउआ के कोनो रास्ता में मारले पिटले या। हाँ रे बउआ, मारला कौन कोई? हाँ? रे की कहलकौ रे बाबू, बोल ने रे। बोल ना, बोल ना। बउआ। बोल ना, बोल ना बउआ, बोल ना रे। भैया। हाँ। एक साल से हम बाहर में कमाए चलिए। हाँ। पाई पाई जोड़ के हम समझ के रखे चलिए जे दीपावली में जेबे सब परिवार के संग दीपावली मनेबे। हाँ। रे बाबू। आगा बढ़। अच्छे शौक पूरा नहीं भेल। बउआ बात बात बता ना, बात की है बउआ? 4 दिन पहले हमरा बउआ से बात भेलै, ओजे से हमरा फोनो नहि करै छलै, सब चिंता मे रहियै। बोल ना, बोल ना, बोल ना रे। बाजू ने, की भेल? ट्रेन में हम आबे चलिए, बुझला? हाँ। वहीं पर एगो और आदमी चले बैठल हमरे सीट लग, ओकरे से बोले बोले तो दोस्ती भ गेलै। अहाँके? हाँ। हाँ। बता। हम ओकरा खरीद के खीबै छलियै, ओ हमरा खरीद के खीबै छलै। बाबू रे बाबू। जे हम लाबै छलै ओकरा दै छलै, जे ओ लाबै छलै हमरा दै छलै। आ तकर बाद ओ हमरा की खिया देलकै, नहि खिया देलकै, हमरा कुछो नहि पता चलल भैया। बड़ी अरमान के साथ तोरा ला हम कपड़ा, माय ला साड़ी, भौजी ला साड़ी लऽ के आबै छलियै, सबटा हमर छीन लेलक, सब लूटि लेलक रुपैआ पैसा। रे कनि हमर बाबू बचि गेलै से भगवान, हे भगवान, हमरा बाबू के बचा के अनलक। हमरा तऽ कुछो नहि बेसोचल ने, ओ तऽ बुझिए स्टेशन पर हम पड़ल चलिए तऽ पुलिस वाला उठा के हमरा छोड़ि देलकै यार। चुप रह, चुप रह। बउआ, यहाँ अहाँ तऽ 4 दिन रे बच गेला वएह बड़का बात। अहाँ तऽ 4 दिन पहिने गाड़ी पकड़ले छलियै ने? हम परसुए तक पहुँच गेल चलिए। 3 दिन कतऽ छलियै? हमरा नहि जानकारी हम कतऽ चलिए। कतऽ हमर बाबू बेहोश भेल छलै? ये शीशा वाला कुछो मिला देने होते सामान में आ खुआ देने होते आ सब सामान लूट लेलकै। जाय दियौ बउआ, जान बचै छै ने तऽ लाख रुपया। बाबू, आइ नहि कोनो सामान हमरा नहि चाही, तू आबि गेल ने, हमरा सब संपत्ति सब हमरा तू आबि। सब अरमान पर पानी फेर गेलकै। रे चुप रह, चुप बउआ, चुप। कते बर्बाद लगे चलिए वहाँ से। चुप रे, ऐना होइ छै गरीब के साथ, ऐना होइ छै। हे भगवान, ई कोन जन्म के हमरा जे छै से अहाँ बदला लऽ रहल छी? हमरा बच्चो सबके जे छै सबके इएह सजाय दऽ रहल छियै भगवान। मैं गे मैं। केहन गरीब हमे हमरा। गे चुप ना। आब हमरा लगैया कोन बेमारी भऽ गेलै, उठैया रे बाबू। नहीं कान। रे बाबू रे, सुबह सा चुलियो ने जरल, घर में कुछो ने खाय ला छै, अन्न पानि रे। आशा लगैने रहियै हमर छोटका बेटा अइतै आ पैसा कौड़ी देतै रे बाबू, आ दिवाली मनैबै रे। रे सब भूखे से पेटे कुनिया देने छै। आ दुनू बच्चो बेहोश छै रे भगवान केहन हमरा सजाय दै छौ एहि गरीब से कहिया हमरा मुक्त करबो भगवान ए चुप ना गे कनिया ये कनिया नहीं कान रे बउआ रे नहीं कान नहीं कान की करबै कनिया तोरा दम जाइते कल्याण कहने रहिए जब बउआ ट्रेन में कुछ खा पीला कोई दब तो नहीं खाइए आय तोरा हम जाइते कलिया सिखा देने रहिए ई बात सब जे ट्रेन में जाइ छै तऽ केकरो से दोस्ती नहीं करिए कोई सामान दो खाए ला तो नहीं खाइए आय ई पढ़ लिख के अनजान नहीं तू बात करैत रहै छै तऽ पढ़ल लिखल छै रे भैया ओ ट्रेनो में लिखल रहे है जे जेब कतरो से बच के रहो बाहरी सामान नहीं खाओ आय? उ तऽ मूर्ख आदमी के काम है जे बात पर ध्यान नहीं दै है आ तू तऽ पढ़ल लिखल छले ओहि समझ के ना कोनो काम करे के चाही एहि सालो भर के कमाई जे तू लुटा के चलि एले आय? सबके आशा लागल चले छै एते हमर छोटका भाई कुछ रुपया पैसा लऽ कऽ तऽ छोड़ि दे। दिवाली नीक जकाँ मनेबै रे ठीक है तोर बड़का भैया समझल कब रे बउआ हम सब आदमी आशा लगेने रही हमर छोटका बेटा अइते तऽ नीक से दिवाली मनेबै देख लेलियै अहाँ सब हिनका छोट गलतीके लेल कते बड़का सजा भुगतऽ पड़लै एहि लेल अहाँ सब ई गलती नहि करब कहीं भी बसमे ट्रेनमे अगर सफर कऽ रहल छी छठमे दिवालीमे या कोइ पर्वमे तऽ सचेत भऽ के रहब कोइ आदमी अगर अनजान आदमी बाहरके सामान या अपना पलके सामान खाइ लए अहाँके दे रहल यऽ तऽ नहि खायब हो सकैए ओहिमे एहन कोइ केमिकल होइ जो अहाँके अहाँके शरीरके हानिकारक पहुँचा सकैए आओर अहाँके साथ किछु भी हो सकैए अहाँके साथ जे सामान हैत से लूटि सकैए मतलब बहुत तरहके विभिन्न प्रकारके मतलब कारनामा अहाँके साथ भऽ सकैए एहि लेल ईसब चीजसँ सचेत रहब सतर्क रहब आ दिवालीमे जे अबै छी तऽ अपन अपन बटुआ सङ्गमे रखब दबा कऽ रखब ठीक ने इहेके साथ हमरा पूरा टीमके तरफसँ अहाँके दिवालीके ढेर सारा शुभकामना हैप्पी दिवाली।